समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी। सब गोटेके अक्षय नवमीके बहुत रास शुभकामना, बधाई। आओर आइ अछि अक्षय नवमी। हालाँकि एहि बाजी सब चीज दू दिना पड़ि रहल छै तऽ तिथिके कनि हेरफेर छै, लेकिन आइ अक्षय नवमी छै। आओर अक्षय नवमीके दिन जे छै से धात्री गाछ तर यानी आँवला गाछके पूजा होइ छनि, धूप दीप आरती दिखायल जाइए। ओतऽ खाना बनाकऽ यानी किछु भोजन बनाकऽ मीठ चीज कहै छै खायके मान्यता छै। आओर ई मान्यता एहि लेल कहल जाइ छै कियाकि विष्णु जीके जे भी व्यक्ति एना करै छथिन या जिनका अभी तक भी प्रसाद पहुँचैए आओर ओ ग्रहण करै छथिन तऽ हुनका परमे विष्णु जीके कृपा बनल रहै छै, ताहि दुआरे। आओर खास कऽ कऽ कहै छै जे आँवलाके गाछ यानी धात्री गाछमे आइके दिनसँ, अक्षय नवमी दिनसँ आओर एकादशी दिन तक विष्णु जी वास करै छथिन, तऽ ओहू लेल हुनकर पूजा करबाके चाही। तऽ हमरो ई ज्ञान जे छै किछु थोड़ बहुत बुझल छलै आओर थोड़ बहुत हमरा जिज्ञासा छलै, तऽ हम गूगल देवतासँ लेलहुँ हेँ आओर हम सोचलहुँ अहूँ सबके बतेबाक चाही। तऽ जँ सम्भव हुए, अहाँ सबके नजदीकमे गाछ हुए तऽ ओकर पूजा करी। आओर हम हर साल तऽ नीपै तीपै सेहो छी आओर पूजा करै छी, लेकिन एहि बाजी नहि कऽ सकलहुँ, कनि अस्वस्थता छलै ताहिके कारण। तऽ बस दीप जरा कऽ पूजा कऽ रहल छी। आओर अहाँ सब धात्री गाछ तर भानस भात कऽ कऽ खाइ छी कि नहि, की करै छी से जरूर कहब। तऽ चलू, इएह छलै। एक बेर फेरसँ बहुत रास शुभकामना। सब जेठके गोर लगै छी, छोटके हमर बहुत रास स्नेह। आओर देखियौ, हमहूँ दीप जरा रहल छी गाछ तर। आओर पहिलेसँ एतऽ जे छै से ईसब पूजा सेहो केलखिन हेँ एहि गाछ तर, तऽ नीक लागि रहल छै। जे हम नीपऽके सौभाग्य तऽ हमरा नहि भेटल। आओर इहो एकटा मान्यता छै जे जतऽ धात्री गाछ लगाबी आओर अहाँके जगह हुए तऽ कहै छै जे ओहिठमा ने दू टा धात्री गाछ लगेबाक चाही, मतलब एकटा आमने सामने सेहो लगायल जाइ छै। तऽ हम एखन राजनगरमे छी, हमर राजनगरके निवास स्थान अइ, तऽ ओतऽ सामने आओर ठीक पीछामे सेहो छै। तऽ अहाँ सबके ओहो हम देखाबै छी जे दूटा गाछ लागल छै एहिमे। ई फल देखा दियौन कनि। एहिमे बड़का बड़का वाला फल छै आओर पीछामे छोटकी फल होइ छै। आओर ई बहुत धात्री फड़ै छै एहि गाछमे। ई अछि। आओर ई देख लियौ, ई वाला जे गाछ छै ई कैंपसके पाछा वाला गाछ छै। एहिमे एतनी टटा छोटकी छोटकी फल होइ छै। तऽ हमर दीप जरि गेल आओर आब भोजनके बारी एतै, तऽ भोजनो हेतै एहिठमन धात्री गाछ। तऽ मौसम बहुत ठण्डा छै एखन, हालाँकि मधुबनी राजनगर सबमे तऽ पता नहि कनि कनिके फूही पड़ै छै ताहि दुआरे तऽ, लेकिन कनिको तऽ ओतऽ धात्री गाछ तर बैसि कऽ जरूर खेबाक चाही। ओ जे ओकर गाछके जे पात खसै छै या जे भी ओ मतलब ओहिमे बहुत गुणकारी होइ छै। तऽ एक तरहसँ प्रसादे मतलब भेलै, ई प्रसाद होइ छै। तऽ ओतऽ जे भोजन बनबै छै तऽ हमहूँ ग्रहण करब। तऽ ई देखियौ, पूरी जे छै से पूरी आओर खीर जे छै से हमर भागीदार रहै छथिन एतऽ, तऽ ओ बनेलथि हेँ। आओर साथमे हम आयल छलहुँ हेँ। आइ कनि साँझ हो गेल छलै, सर्दी बोखार आओर थकान छठिके बाद एतेक भऽ गेलै कि सबेर सकाल नहि आबि पेलहुँ। अंशके इसकुलो रहए ताहि चलते। तऽ हम जे छै से सोचलहुँ कि किछु नहि तऽ कमसँ कम चाहे बना कऽ बना लै छी अपना हाथसँ। आओर मम्मी जे छै से सभटा खाना बनेलखिन हेँ, तऽ हम जे छै अपना लए आओर माँ लए चाय बनेलहुँ। देखियौ, धात्री सब कते रास फड़ल छै। अपन घर अङ्गनाके बाते अलग होइ छै, ओतऽ जे मोन हुए लगा सकै छी। तऽ देखियौ, ई दूध चढ़ा देने छलखिन हेँ आओर एतऽ गैस परमे, गैस चूल्हा परमे हम जे छै, एतेक गैसे चूल्हा माँ हर बाजी लगा दै छथिन जे पाबनिवला गैस होइ छै। आओर हमसब गुड़वला चाय पीबै छी, खाण्डवला। तऽ गिलासमे गुड़ धऽ देने छियै आओर एतऽ चाह बना लेलहुँ। सोचलहुँ कि चाये बना लै छी, तऽ हम माँ चाय पीलहुँ। तकर बादमे आइ जे छै से बहुत रास मम्मी खाना सब बनेलखिन हेँ, कियाकि काल्हि जे छै से पर बाबाके हमर सबके बरखी होइ छनि, तऽ हुनकर पप्पाजी एक भुक्त करै छथिन आइ, तऽ हुनका लेल बनै छनि सभटा चीज आइके दिनमे। आओर नवमी तिथिके ही बाबाके नओ केस पड़ैए। तऽ चाय तऽ इम्हर छानि लै छियै फटाफट, तहन अहाँ सबके तरकारी देख सब देखाबै छी जे भोजन भात सबमे की बनेलथि। तऽ देखियौ, कमसँ कम 7 रङ्गके तरुआ पापड़ सब छै, तकर बाद दालि छै, दालि आओर अरबा चाउरके भात बनलै। अहाँ सबके हमर ई वीडियो केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर कहब, आओर अहाँ सब अक्षय नवमी मनबै छी कि नहि सेहो जरूर कहब। तऽ देखियौ, ओकर बादमे भाटा अदौरीके साथ आलू परोरके तरकारी आओर धातरीके चटनी, धनिया पातवला सेहो छै। जय मिथिला।